ससुराल में अन्हारे में जाए है कन वन में झाड़ा फिरे अहाँ की घरे में पकचल रहै छी। यहाँ किधर हमरा से की मालूम जे अहें हमर सबके कहाँ पता है ना जे कहाँ झाड़ा झाड़ा फिरे फिरे है। हम 4 बजे से उठ के मुहार पर बैठल छी। चलू चलू, पंडित जी के वहाँ तो बहुते रात के दही चूड़ा अभी निकले ले। ये पंडित जी, आज एकरा रात में विवाह कर लियै तऽ मंत्र तंत्र में नहीं एकरा बतेलियै कि क्या बजे ससुराल में उठ के लोग बाहर भीतर जाए कन। अयो तऽ हमरा की मालूम छल जे अहाँ यहाँ जैसे बाथरूम नहीं है। हम तऽ स्टैंडर्ड स्टैंडर्ड बियाह कराबै छी, ओकरा यहाँ घर में लैट्रिन बाथरूम रहे है। यहाँ अहाँ जैसे गाछी गाछी उछी में में जाय जाइ पड़त। छियै। नहीं, हम घर में नहीं कोट कुटुम के हगे दै छियै, बाथरूम घिना जात तऽ के साफ करतै? अयो तऽ एकरा अच्छा, की चलू, लगे, चलू। पेट खराब है लड़का के की? आँय? ई पेट खराब की छेड़वा घेने है सर। सवेरे सकाल उठ के जाए है। आब के बाद लोटा कहाँ लेलियै? सुनू ना, अहाँ सब यहाँ पर बैठू, हम लोटा खोज के पास। हियाँ पर केना झाड़ा फिरतै लोक यौ? रोड पर झाड़ा फिरे है। हेयौ, अहाँ पंडित जी छी की कथी छी? दिमाग सटक गेल हन? अहाँके दिमाग सटक हमर कहे के- झाड़ा फिरतै। हमर कहे के मतलब है कि हम लोटा लऽ के पानी भरै छी नल में, ठीक है, आ तब बरोबर। चलू वन में झाड़ा पियै के। पानी भर लेते फिर लऽ जेतै। देखै छह, एहि गाँव में लागे वार्डो नंबर घूस खात खात मरि गेल, पानियो नहि गिरै क्या छै। करा देला, पानियो नहीं आवे नल में। आ ई सब हमरा खेलना। की मालूम जे गाँव में पानि नहि आबैत रहै, लड़की चाही कि पानि चाही? झाड़ा फिरे ले लेते। हेयौ कष्ट पंडित जी, करे पड़तै। अहाँ पहिले हमरो बात कनि सुनू। नल सूख गेलै तऽ की होलै? वन में खद्दा है कन, पोखरी है, ओन्नी तऽ पानी होता। चलू ना, कभी लऽ जेबै, जब पैंट में हगा जेतै तब लऽ जेबै अहाँ। ए, पॉइंट में करा चलू ना, चलू। चलू। एहन नहि जे एहन कड़कड़ाइत धूप में। नहीं नहीं, ई बताओ कि मछली जब बनै छलै कोरगर जे अहाँ पूरा खा गेलियै जे छेड़वा घेने आइ एते एक नंबर मोर आन ने दै है कन। झाड़ा फिरे ले लेते दूर जाय पड़तै तऽ केकरो हाँ, हाँ, जोर से चलू, चलू। लगतै तऽ पैंटे में ना बाबा, इधर झाड़ा फिरे के है ना? लोग से गुलाब के मालूम नहीं। चलू ना जल्दी। केहन आदमी के साथ झाड़ा चले फिरे ले लोग है क्या आदमी है कन? चलू ना जल्दी, अहाँ सबके चक्कर में हमरो पैंट पर फिरा जात लागे है। अहाँके जे है से अपना मालूम है नहि है। हमरा तऽ पूरा मालूम है। झाड़ा फिरे जेतै, ई सबके तैयारी कऽ के रखे। सुनू ना पंडित जी, गंगा सब ठीक से नीक जगह देख के आ बैठू। हाँ कुटुम, अहाँ ओन्नी बैठू, हम यहाँ देखी देखी, हम यहाँ पर बैठबै। अहाँ केना यहाँ पर बैठै छी? यहाँ पर हम बैठ जाइ छी, अहाँ उम्हर चलि जाउ ने। यहाँ पर बैठै छी, यहाँ बैठू। की होइए यहाँ पर बैठै? अहाँ बैठी जाउ ना। जल्दी बैठता। अहाँ कहाँ बैठू? चलि जाउ ना ओन्नी। ओन्नी बैठू, मौसमी है तऽ गाड़ियो देतै। देखै छह काँटा कुसा है कम कैला हम बैठल। ये कुसुम है कि कथी है? कनि एकरा तऽ कनि शरमो नहि होइ है। आब बुझाइ भऽ गेलै। छोटका बाबू, पानी दियौ ने हो, कनी पानी दियौ कनी। ए, पानी हम एकरा दै छियै? हम अपने मिरचाइ वाला एक तऽ हलवैया करू कर देने छलै जे लहरै छै पूरा हमर गाय, आ एकरा हम पानी दिए गाय धुएला? चल ना, खड्डा में पानी होतै चाही, नहि होतै तऽ लकड़ लेब नीचा में। है, अहाँ वहाँ से पानी भरि के लेलियै, अकेले धो लेबै? तऽ हम की अहाँके घर जायब तऽ दूटा पानी लाबेला? हम नहि जायब, पानी खत्म हो गेलै। ई तऽ हम नाम कतऽ से खराब पानी करे धुआब? वाला चीज भऽ गेलै। अरे बाप रे बाप, रातिमे तत दही चूड़ा जे खैली रहए, साला पेट तऽ हमर भरिया गेल, अफरै छल हन। आब कनि बुझाया पेट हल्लुक भेल। आहा। अयो अयो, भेल नहि यौ? अयो, पानी दिया ना। तो तोरी के, कतेक देर से हगै छी यौ। एक तऽ हमर जे है से अतरी कमजोर भऽ गेल तऽ हगैत हगै ला बैठै छी तऽ बैठले रहि जाइ छी। अहूँ सब जे है से तेहने भऽ गेली। जर जवान में एना जे है से लोग हगै ला बैठतै? बाप रे, कतेक देर से हगै है ई सब। हेयो, भेल नहि यौ? आय, कोई बजबो नहि करे। कोई छोड़ि उड़ के तऽ नहि ने भागि गेलै की हन? भेल पंडित जी, कैला मुँह फाड़ै छी कन? बाप रे, पेट जेना बुझाइ छल गुड़गुड़ाइते गुड़गुड़ाइते अथी हो गेल। पंडित जी, कैला मुँह के फाड़ै छी? ओ दारने छी कन? हेयौ, हमर भऽ गेल, कनि पानि दिअ ने। अहाँके हो गेल तऽ हमरो हो गेल। पंडित जी, अच्छा, पानी पानि दिअ ने। पानी खत्म हो गेलै। पंडित जी, पानी सबटा निंगटा देलकै। सबटा निपटा देलकै? हाँ, अभी अभी अरे नीचे में बाप रगड़ रे लू बाप। मट्टी में। आँय? मट्टी में रगड़ि लू, घर जाके धो लेब। अयो केहन बात करै छी, हम एगो पंडित जी छियन, हम केना जे है से रगड़ि लियै यौ? तऽ आब की करबै, पानी निंगटा देलकै। अयो कहियो ने कनि ला दै ला। केहन गाँव के लोग छै, तऽ हमरा एते पता रहतै रहा तऽ हम अहूँके नहि बियाह करैती रहा एहि गाँव अहाँ मे। तऽ हमरा फंसा देलियै बियाह करा के। आब की करब, कतेक देर बैसल रहब? आब कहाँ गेलखिन, चलि गेलखिन की? पता नहि, बुझाय चलि गेल। हमरा अहाँ दुनू के फंसा देलक आ बुझाय निकलि गेल। अयो रगड़ि लिअ आ कहब की जे है से गड्ढा मे से हमसब धो कऽ अयली। आ चलू चलू, अभी उहे करही पड़तै। अभी यहाँ फंसा के निकलि गेल, कोन गाँव में बियाह करा देलक तू? तोरा तऽ बाद में देखबा हम, चल तू पहिले। रगड़ि लू, रगड़ि लू, कोइ देखे नहि ने है। नहि नहि, अब की करे पड़तै, अभी उहे रगड़ि लेबै, घर पर जाके धो लेबै। इधर तऽ कोई है नहीं देखे वाला, तऽ है नहीं कोई, नहीं तऽ देख लेते तऽ ओहो गाँव में नाम बदनाम हो जेतै। तऽ चलि गेबे कयल हन धो के, आ लड़को जे है से बुझाय चलि गेल हन पोछि के, कोइ है नहि ने। हमहूँ जे है से पोछे लै छी, हुआँ जेबै तऽ कहि देबै, ए हम तऽ उम्हर गड्ढामे से धो कऽ अयली हन, कोइ देखे नहि ने है। ये लाल देख के हमरे पर ही दौड़ गया। कोइ नहि देखलक हन, कहि देबै जे है से गड्ढामे से हम तऽ धो कऽ अयली। पानियो जे लोटो भगवान दुआ से मिललै तऽ लोटो में के पानी पूरा चूले, ठीक से हमर गायबो नहि धुआ। आइए पंडित, पंडित जी, हे अहाँ गेल हन ना, जल्दी आउ ना। अरे बाप रे बाप, दूध भेल तोड़ि कि के नहि की भेल? कहै छी? की यौ, रातिमे जे अहाँ तऽ दही लोटा चूड़ा के नहि पानी हमरा सबटा खिया निपटा देलक देलियै। रहए। अच्छा, तऽ की अहाँ सबके चलते हम अपन गाय नहि धू की? अहाँ वहाँ से कहि के लेलियै कि एहि में से तीनू आदमी गाड़ धोबै। ई, हम तऽ अहाँ ई गाय नहि धोलियै? हमरा ओ पानी खत्ता में मिलले, हम धो लेलियै। आ पंडित जी कहाँ धुलके से हमरा की ए, पता। अहाँ जैसे हमरा पर शक करै छी, केहन अहाँके हम बियाहो करा दै छी, अहाँ जैसे हमरा उल्टा सीधा बजै छी। अयो पंडित हमरा जी, शुरू से ई शक अपन है। सफाई देखबै से आब नहि चलत। ई पहिले बताउ हाँ। कि हाँ अहाँ हमरा से छुपा लेबै लेकिन भगवान से नहि छुपेबै। रातिमे जे अहाँ चूड़ा दही खेलियै आ उ जे छिट्टक छिट्टा छेड़लियै हन हुआँ पर, जे गारि कहाँ धोलियै? अहाँ केहन बात करै छियै, गाय कहाँ धोलियै हन? उम्हर जे ओहि बसवाड़ी के जे पीछे एगो पहाड़ी से जे झरना जे गिरे है, हाँ। ओहिमे जे है से हम जे है से जाके अपन अच्छा छुआ नहीं, कैलियै। नहीं। उ झरना नहीं नहीं धुलके हन, नहीं धुलके, हम देखलियै। नहि ने धुलकै? नहीं, नहीं धुलके। हाँ, हम ऐ, नहि जानै अहाँ छलियै। केहन बात करै छियै? कहाँ धुलियै? अहाँ तऽ हमरा से पूछे छलियै तखनी, तऽ फेर उठ अच्छा के चलि एलियै। ओकरा छोड़ू, अहाँ की एना अहाँ धुलियै गारि हमरा से पहिले बताउ। हमरा खत्ता में पानी मिललै खत्ता में? छल। नहि नहि, खत्ता में तऽ काल्हि पानी उपछा के पूरा सूखि गेल छलै, तऽ अहाँ गारि कहाँ धुलियै? छेलै, ओ भैंसी के खुर नहि देल रहै, ओहिमे हाँ। पानी छेलै कनि सना। तऽ ओतनी पानी से अहाँके गारि धुआ गेल? धुआ गेलै ने ऐ, ओहिमे। आ उ जे झरना जे नहि या पीछे, हाँ। वएह में जे से कनि सना पानि जे नहि नहि, हम ई सब बात नहि मानब। ऐ, जे भेलै से भेलै, उम्हर के बात उम्हरे रहे दियौ। गांव घर एले हन, कनि जल्दी जे है से लड़की के हमरा बिदागरी करा दिया। उहे बात भेलै ने, अभी गाँव में कोई सुनि जेतै तऽ कथी कहत? हगल गंदा पंडित जी। हेलो पंडित जी, अहाँ टेंशन काला लै छी? ई गांव हमर है ना, हाँ। तऽ ई सब हमरा पर छोड़ि दियौ। हाँ। जे बात होलै जे बने में भूलि जाय, केकरो नहि हम कहबै। की बुझलियै? अखनी तऽ अहाँके गाँव भऽ गेलै, जखनी झाड़ा फिरे जाइ छलियै तऽ नहि, हम अपने गाँव धोबै, देखियौ, एक लोटा आ पानी शादी निपटा बियाह में देलियै। लोग सुतै है कान तऽ उठै है उंघाइ ले अच्छा काची चलू उची चलू, पोछि अभी ले। बिदागरी सुनू उदागरी ना, में लेट हो केकरो गेलै। नहि हम कहब, ओना लोग की कहतै अगल बगल के गांव घर के कि केहन घर पोछा पंडित जी है कान। ऐ, चलू चलू, बिदागरी करबै पंडित जी। हाँ हाँ, चलू चलू। अहाँ जे चलू, से अभी लड़की के हमरा जे बिदागरी होतै से करबाउ। देखल जेतै। जे भेलै से पंडित जी, भेलै। चलू। खाली केकरो अयो चलू ना, अहाँ सब कथी ला विलम्ब कयने छी? चलो चलू ना ले भाग। सही कहे, अहाँ मौगी सब सबके लेट चक्कर में कयने नहीं पड़े के चाही। आब देखी, चलू चलू, विलम्ब भऽ गेलै। ए, देखा यौ। की कहने जे जाइ छी, चलू ना। बेटी सबके चक्करे बड़ा खराब होय। बहुत चक्कर खराब। बंदा जब तक गला में गला नहीं कमतै ने। घेर में घेर चोर कऽ हम सोचै छी कि हमरा दूरा पर से कभी विदा होकर चलि विलम्ब जाए। भऽ रहल है ना, पंडित जी चिंता करै। चलू चलू। काय कैला कोने झकाल उठना, हमर छाती फाटैया। अयो अहाँ मरल छी, अहाँ कैला लेडीज जकाँ कनै छी? ई नहि बुझै छियै, छोटा से भतीजी के हम पालली तऽ नहि हमर छाती फाटल? ई रीति रिवाज। गाड़ी के व्यवस्था कराओ जल्दी जल्दी, गाड़ी गाड़ी स्टार्ट करू फटाफट। जते बसिया आदत है ना, ओ गाय के नहि छै से एकरे में। हाँ हाँ दऽ देबो। एगो मीनू का दे के आबै बना कऽ दऽ देबै।